अठे से निकलि गेलियै चौधरी उम्हरसँ। आब अपना सब चलबै कतऽ? कारूबाग मंदिर। विषारा मंदिर तऽ उम्हर चलि गेल आगू। आब विषारा मंदिर वापिस नहि जा सकै छियै, तऽ आब सीधा विषारा मंदिर छोड़ि कऽ हमसब चलि रहल छी आब कारूबाग मंदिर ने। तऽ चलू अपना सब कारूबाग मंदिर। अहाँ सबके हमरा लागैए वीडियो बहुत अच्छा लागै हैत, अच्छा लागि रहल यऽ तऽ एक बेर कमेंटमे जय मिथिला जय मैथिली जरूर कहब। आब एतऽ सीधा चलै छी कारूबाग मंदिर, आब ओतहि मिलब। आब चलू, ओकर नजारा अहाँ देखि लेले हेबै। जय मिथिला जय मैथिली। तऽ हम रोहित कुमार झा अपन पेजमे अहाँ सब गोटाके स्वागत करै छी। जेना अहाँ सब देखने हेबै पिछला ब्लॉगमे कि जे अहाँके पूरा हम घुमेलहुँ बनगाँवके बाबाजी कुट्टी। अब ई पार्ट 3 हम अहाँके देखाबैवला छी बाबा कारूके मन्दिर। आउ चलू बाबा कारूके मन्दिर। और हमरा फॉलो कए लिअ, सब्सक्राइब कए लिअ एहिना नीक नीक जगह पर घुमैके लेल। हम आबि गेलहुँ यहाँ, देखियौ पूरा अहाँ देखै हेबै पाछूमे पूरा सब कोसी क्षेत्र के छै, बान्हके भीतर कहल जाइ छै एकरा। ई बान्हके भीतरमे एकमात्र एतऽ बाबा कारूके मन्दिर स्थित छै। अहाँ सब देखे हेबै, पाछूमे मन्दिर दिख रहल हैत अहाँ सबके। अहाँ सबके ई बहुत नजारा अच्छा लागि रहल हैत। तऽ इएह छियै बाबा कारू मन्दिर। तऽ अहाँ सब एकर दर्शन कए लिअ आओर हमरा जे छै ने फॉलो कए लिअ आओर सब्सक्राइब सेहो कए लिअ। आओर अब बढ़िआँ बढ़िआँ स्थानपर अहाँ सब सबके लए जायब घुमय लए। आओर ई बान्हके भीतरमे बहुत ही एतुका नजारा छै। अहूँ सब आब आओर एतऽ घुमू, बहुत नीक मन्दिर छै। अहाँ सब देखे हेबै पाछूमे बहुत नीक मन्दिर छै। चौधरी जी, बान्हके भीतरमे एकमात्र ई अथी छै बाबा कारूके, जे पूरा बान्ह चारो बगल एकदम कोसी नदी छै। अभी फिलहालमे सूखल छै, लेकिन जब किछु चालू छै, मतलब आसपास अभी नहि छै पानि उतना जल, लेकिन जे छै ई एकमात्र एहिठाम मन्दिर छै जेकि एतुका प्रसिद्ध छै ने। चारो बगल अपने जेना देख रहल छियै जे एकदम खाली मतलब पानि पानि छै उधर, आओर बीचमे मन्दिर छै ने। तऽ बहुत ही प्रसिद्ध मन्दिर एतुका छै। अहूँ सब आबू, मस्त नजारा छै और ई मन्दिरके दर्शन करू। और हमर वीडियोके माध्यमसँ अहाँ तऽ दर्शन कैए ले लेबै, लेकिन अहाँ सबके अगर आबैके मन हुए तऽ जरूर आउ एहिठाम। एक बहुत प्रसिद्ध छै एहिठाम, धार्मिक स्थल छै एहिठाम। अहाँ सब पूरा देखे हेबै, एन्जॉय करे रहियै। तऽ चलू, बहुत चारो साइड पानी और बीचमे मन्दिर, तऽ बहुत ही अच्छा मन्दिर। बहुत संघर्षके साथ एतऽ पहुँचलहुँ यऽ। अहाँ सब वीडियोमे देखिए लेले हेबै जे हम कते संघर्ष केलहुँ तब एहि जगह पहुँचलहुँ यऽ। खाली अहीं सबके लेल, अहीं सब अहाँ सब आशीर्वाद देबै तखने हमसब कनिटा सपोर्ट करबै तऽ आर कनि आगू बढ़बै। तऽ कनि फॉलो दबा दियौ और लाइक कए दियौ, सब्सक्राइब कए दियौ और शेयर जरूर करब जे दोसर तक ई वीडियो पहुँचे और हमर फॉलोवर बढ़ै, हमर सब्सक्राइबर बढ़ै। तऽ अहाँ सब आबू। और अब लए चलै छी अहाँके, ई सब जाने हेबै, ई जगहके नाम छी महपुरा। महपुरा जिला सहरसा पड़ै छै और बाबा कारू स्थान खिरहरी। तऽ अहूँ सब आउ और एतुका देखियौ अहाँ सब चारो बगली पूरा कोसीसँ लदा पूरा कोसी चलि रहल छै और आगू जे छै ने बान्ह छै, ओहि बीचमे एकमात्र मन्दिर कारू बाबाके, हुनकरे महिमा छै जे एहिठाम केओ आबिके रहि सकै छै। कितनो बाढ़ि आबै छै एतुका, एतुका सब आदमी कहै छै जे मन्दिर पर एक बून्द पानि नहि आबै छै। एतुका यही दृश्य सबके अपन तरफ खींचै छै। अहूँ आउ, एतुका नजारा लिअ, एतऽ आबिके आरामसँ बाबा कारूके दर्शन करू। और एहिसँ बेसी हम की कहि सकै छी। जय मिथिला, जय मैथिली। एक बाद अब जाइ छी माँ उग्रतारा मन्दिर के आगू चलू। आब एतऽसँ निकलि कऽ हम माँ उग्रतारा स्थान के लेल प्रस्थान कऽ रहल छी। चलू अपना देखे हेबै एखन हम दोकान पर, और दोकान पयलाके बाद पहिले स्प्राइट पियै छी, तब एतऽसँ चलै छी माँ उग्रतारा मन्दिर महिषी। ई नहि छियै कारूबार स्थान, एतऽसँ निकललाके बाद चलै छियै महिषी। अभी हम छी कारूबार स्थानमे, एहिठाम पी रहल छी स्प्राइट। स्प्राइट पीलाके बाद अब एतऽसँ हम निकलै छी।